टूट जाता है, वादा तो टूट जाता है। की सोचा थिन जाना कदी की, सोचा थिन जाना कदी की, अभी सीता रहली कुमार। भौजी, यहाँ वाला लिपस्टिक केहन लगै छै? आ बड़ी नीक लगे, बड़ी गुलाबी लगबैत लगबैत ने मन आकच भऽ गेल छलियै, तऽ कहलियै यहाँ वाला ई लगा लै छी। हाँ। अहाँ श्रृंगार पेटार करै छी, जहाँ तक हमर वाला झुमका पेरहै छी, जहाँ तक फैशन सब करै छी, किछु। सब ठीक है, है ना? तऽ ननद भौजाई वाला नहि करतै तऽ केकर वाला करतै? अरे हम मना केलहुँ तैयो, लेकिन देखू फेर पूरा गाँवके लोक जनिते छी जे केहन छै। आँय, जखनी अहाँ घरसँ बाहर निकलै छियै, लोक गुदुर गुदुर करैत रहै छै, रंग बिरंग के बात आबैया लोक हमरा जी, ओकर सबके काजे वएह छै। नीक करियौ तैयो, बेजाय करियौ तैयो, ओ सब गुदुर बुदुर करबे करतै। सुनू, आँय? लोक की करै छै हमरा नहि देखैके छै, हमरा अपना ने देखैके छै जे हम आब अहाँ करियै कि नीक छियै, खराब हमरा करियै। बाबूके सेवा करै छियै, हमर देखभाल करै छियै, मायके माय जकाँ हमरा भौजाइ भेटल छियै, तऽ लोक कहै छै, देखै छी ने कहिया तक नहि मौगी रहै छी गिरथानि बनल। तऽ अहाँ नीक छियै तैयो गुदुर बुदुर करै छी कि नहि करै छी? अहाँ गलत रहबै तैयो गुदुर बुदुर करतै, तऽ ओकरा सबके फेरामे किया पड़ल रहै छी? सुन, देखियौ, लोक जे कहै छै से कहै छै, लेकिन हम एके गो चीज चाहै छी जे कथी भेलै? हम नीक, हम जे सब भाई गुदगुद कथी चलि रहल है? नहि ये ना किछु। देखने छियै, पेन ओढ़ के आब निकललखिन रानी फेर घुमै लए। तऽ ठीके है, तऽ घूम। घरमे मन नहि लगैत रहै छै भैया। हाँ, बोर घूम फील हो बुल जाइ लै छै। छियै ने तऽ दिमाग ठीक भऽ जाइ छै। सुनू, हाँ। बाहर भीतर जेनाइ ओते जरूरी नहि छै, घर में रहू, आब लूर देखऽ, व्यवहार हाँ। सीखू, जे है ना? घूमिए फिरिए ले तऽ कनि माइंड फ्री होय, हवा बसात अहाँ लगतै। नहीं समझबै, बेटी जाति छियै ना, औरत के ना हरेक कला रहै के चाही। कोनो केकर ओकरा केहन कोन समय कला अबै नहि छै। आबे है, लोगो नाम ले है कि कलुआ के बहिन के की नहि आबे है बनाबे। पहिले रोटी नहीं गोल होइ छलियै तै ला भौजी रहलै या खोंचा दै, तऽ आब देखियौ सब कुछो सीखिए लेलियै। सीख ले। हाँ, भात दाल बुझै सब छियै। किछो बना लै छियै। हरदम किया दबा रहल छै? कनि फ्री माइंड से रहै दियौ दबारै ने। नहि छियै, हम समझाबै छियै। की अहाँके बुझाय नहि अहाँ नहि समझल समझै छियै। ये हमर बहिन ओहन नहि है जे कहीं ऊंच नीच कऽ लेतै, ककरो साथे हंसि अहाँ लेतै। बेफिकर बुझलियै? रहू भौजी, कोनो अहाँके झूठ कहि दे से मंजूर, लेकिन हम साँच नहि कऽ सकै छी। की भेल? हमरा विश्वास हो तोरा पर, पूरा विश्वास हो, एहन भइए नहि सकै। अबै छी हम की ये सुनू ना। अबै। जाय दियौ ना, जवान जहान है, ओते टोका चाली टाइटे करे से की होय, बच्चा जे है और छिटक जाए, बुझलियै? ये फ्री छोड़ियौ। बेसी हमरा ज्ञान नहीं बांटू, आब है ना? ना। हम औरत छियै घर के, हम घर में रहै छियै, के कोन चाल में घुसै छै, केकर की चाल ढाल छै, नहीं हमरा नहीं सबटा आ हमर समझ नजर आबै छै। गलत है है ना? ये हम घंटा जकरा एक बार नहि देख रहै लै छै छियै ना, 24 घंटा घर में, उ परफेक्ट की जाना गेलै आ ओ कमाइ पर रहै छै, ओकरा 12 गो मानै बाहरी छियै, टेंशन मानै रहै छै। तऽ गाँव घरमे हम घुमबो करै छी, ओहो से पता चलि जाइ है कि लोको सब कहैत रह के केहन है, आइ तक तऽ नहि हम सुनलियै। अहाँके समझाबै छी कि माथ पर बेसी नहि बहिनके बैठायल करियौ, दिन समय खराब छै। जाहि दिन अहाँके जे माथ के पगड़ी लात तर में धऽ देत, ओहन अहाँके सब ओहन पकड़ दिने ठिकाना नहि लागि एतै। जायत। बुझलियै ने, ओहन दिने नहि एतै। बढ़िआँ घर बर खोजबै, ओहोमे लगल छियै हम, बुझलियै ने? हम तऽ कहै छी कि जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी एकरा बियाह शादी कऽ कऽ एहि माथाके अब टेंशन इहो हटाउ। बात केले तऽ अहाँके तऽ मन है कि इएह महीनामे जे कऽ दितियै, तेहन मन है? हमरा तऽ मिलत तऽ बर, आ जखनी कतहु सेटिंग भेल तऽ हम तऽ करबा देबे करब, करबा जे देबे। होने से हो, जे बकवास होने कर, चल खाला निकाल। रखने रहू कपार पर। अरो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। अहाँके ठाढ़ रहू हमरो तऽ। लेट भऽ गेलै बाप। कतऽ रहि जाइ छियै? अरे की कहै छी, बुढ़ियाके दबाइयो गोली खिबे पड़े, बुझलियै? आब ओ तऽ बुझलियै जे उम्र ओकर खतम है, ओ आइ नहि के बुझू कहिया मरतै। अबैत अबैत, लेकिन अहाँ ने भदवा वाला बात बाजिए दै छियै। की करियै, एगो मुसीबत है ओहो कपार पर, बुझलियै? आओर कहू। अपना होबे कर होबे करतै ना। तब की हुअ के चाही। आ होतै। आब की आब बेसी दिन हम एना नहि भेट सकै छी। अरे कुछे दिन के तऽ बात है। कियाकि आब हमहूँ घर से निकलै छी ने तऽ हमर भौजी सब टोकैत रहै छै, कतऽ जाइ छी, नहि जाइ छियै, आ लोगो सब रास्तामे देखैत रहै छै ने कि एहि बेरके निकलै छै, ओहि बेरके अबै से छै। तऽ आँय? लोकके नजर पर देने रहै कि आब जवान भेलै, उहे ने। आब कतऽ जाइ है नहि जाइ है, कोनो गलत काम नहि कऽ ले। लोक तऽ सही है, गार्जियनोके थोड़े भऽ जाइ है भार, तऽ बात तऽ ठीके कहै छियै। उएह बात छै ने। आब कहू ने तऽ केना? केना की कहलियै, किछु पाइ कौड़ी चाही हमरा। हाँ। कतेक जरूरी है? 20,000 रुपया। 20,000 हमरा कनि बैंक जाय पड़तै, काल्हि खुन हम नेने आयब। तऽ किछो है तऽ दियौ ने, तो पहिने बिना मंगने दऽ दै से छलियै। तऽ बुझलियै, लेकिन गेलियै कहितियै ने हमरा फोनो कऽ के जे नेने आयब। आ कहलियै, कहलियै ठीक छै, पाइ यहाँ निकाल के काल्हि खन हमरा दे दे। आ नहि तऽ मोबाइल पर ट्रांसफर कऽ देब, भेज देब अहाँके। ना ना ना, दोसर के मोबाइल नंबर देब तऽ होतै ना, तऽ एना नहि नहि। तऽ दोसरे वाला बतायब जर हम अखन लेने अयती। तऽ हम हाट में जेबै ना, हाँ। तऽ हाट पर से हम अहाँके फोन करब कोनो नंबर से। अच्छा। तो पठायब ना, तऽ भैया भौजी वाला नंबर पे धोखा से नहीं पठेबै। अच्छा ठीक है, तऽ अहाँ जएह कहबै वएह पर भेज देब। लेकिन एगो बात कहू, अहाँ लेट कऽ दै छी ने तऽ हमर करेजा धक धकाइत रहैए ओ तऽ कि हमरो कहीं भऽ एहन तऽ जायत। ना कि अहाँ बदलि गेली। हम नहि बदलब ने, मरते दम तम नहि बदलब। ना ना, से तऽ हमरा भरोसा छै। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। अरे तोरी के अहाँ लग जे अबै छी ने तऽ हमरा बुझाइत रहैए जेनाकि चैन भेटैत रहैए, बुझलियै? एना राखू ने, एना राखू ने। बाप रे, दुनिया के लोग अहाँ के सामने हमरा फीका किया लगै छै से नहि जान। अरे हमरा में कोनो अकरे खूबी हेतौ बुझाइ ने। अंधा प्यार कहै छी की? हाँ, प्यार तऽ होय अंधा। हमरा सदर खान मन होइत रहैया कि एना कऽ के अहाँ से हम चिपकल रही, एना कऽ के अहाँ से हम चिपकल रही, बुझली? लेकिन की करू, लेकिन ई समय आब दूर नहि छै कि हम दुनू एक भऽ जेबै। अहूँ अपना बुढ़ियाके टेंशन छोड़ब, हमहूँ अपना घर परिवार भाई भौजाइके टेंशन छोड़बै आ दुनू पतली गली से निकलते चलब, ठीक छै? हम तऽ कहै छी, काल्हि मोरा से मरि जाय दूध तोड़ि के एहन हमरा बुढ़िया बोझ ने? भऽ गेल हम कपार पर के। तब तऽ ढिठे घरे चलि आयब के, बुझलियै? हम दुनू राजी छी तऽ दुनिया की करतै? की करतै? किछो कहे नहि मियाँ करतै। बीबी राजी तऽ क्या करेगा पाजी। हँ, कहलियै तऽ पाइ कौड़ी ताइ नहि देबै, काल देबै हम की? भेज देब मोबाइले पर, कहि देब हमरा। हम फोन करब, हाट पर से जाइ छी। ठीक छै, जाउ। ठीक छै। Bye. Bye, I love you. Phuchka भेटै छै तऽ देखा दै छियै केहन होइ छै। काल्हि होतै कि नहि होतै? यौ। हाँ काकी। कतऽ दौड़ल जा रहल छी? अरे ट्रैक्टर वाला खेत जोते, ओकरे देखे जाइ छलै कि खेती जोते ले कि नहि जोते। अच्छा। कैला रोकलियै हमरा? कैला रोकलहुँ? पैसा जे देलियै, अथी देने छी से बिसरि गेलियै? लेने जे रहियै तऽ से? याद तऽ है, पैसा हम लेने छी अहाँके। तऽ मतलब याद छै तऽ कहिया देबै से पहिले कहू। जे नहि टोके आ जे नहि मांगे आ टोकि दिए तऽ तहू लए जाय तऽ माने तऽ अहाँके केना कऽ कहतै से? रास्ते माने अभिये मिलल है हैं? टोके के? तऽ अभी घर नहि पर नहीं मिललै आ हन। सकलियै? घर पर जाइ छी तऽ अहाँ नहि रहै छी घरे। है ये तऽ काम में लागल, अभी जा रहल छै खेती, अब अभी जा छियै टोकि देलियै। तऽ काम में लागल छी आ हमरा नहि छै काज? तऽ पैसा हम नहि देब अहाँके। तऽ कहिया देबै? कहिया देबै, कहिया हाँ? देबै तऽ पैसा होय तऽ अपने हाँ, दे देबै घर पर जाके अहाँके। सुनू, एक साल भऽ गेल पैसा के, आइ देबै, काल्हि देबै, परसू देबै, एतबे करैत करैत मतलब अहाँ है तऽ टाइम एके अहाँ साल पास भेल कऽ ने, देलियै। कोनो 10 साल नहि भऽ लेकिन गेल अहाँ अहाँके। पैसा नहि हमरा दऽ रहल, 10 साल नहि भऽ गेल। एगो चीज कहू, एगो रुपैआ ककरो कोइ दै नहि छै, हँ? आ हम अहाँके 10,000 देने छी आ तहन अहाँ हमरा घुमा हम रहल कहै छी छी कि जिलेबी पैसा नहि जकाँ लेने से छियै। किया हम घुमबै कहै छी? छी पैसा नहि लेने छी कि लेने छी पैसा? तऽ लेने छी तऽ हमरा दियौ, हम ओतेक नहि जोने छी। पैसा होइ है जोगार, अहाँके पैसा के जोगार में हम छी लागल, तऽ पैसा होइ है अहाँके घरे पहुँचा देब। अच्छा। जैसे ले लियौ वैसे। मतलब कहि देलहुँ तऽ अहाँ जोगाड़ करै छियै आ नहि कहि देलहुँ तऽ घरमे जाकऽ सुति तऽ अहाँके रहै कथी छियै। लागे कि हम जोगार नहि करै छी? हम जोगार नहि तऽ करै छी? जोगाड़ जे करै छी तऽ किया नहि दै छी? तऽ हमरा आइ पैसा लाउ ने तऽ। पैसा नहि होय तब ने अहाँके नहि दै छी, नहि तऽ इएह बेज्जत हम सुनती। हमरा आइ साँझमे पैसा चाही तऽ चाही। शाममे? बुझलियै? शाममे कहाँ? जहने हम अहाँ पर एते टूटि कऽ पड़ब तहने अहाँ हमरा पैसा देबै। नहि टूटि कऽ हम अहाँके- घरमे सुतल रहबै तऽ अहाँ हमरा पैसा अहाँ नहि दऽ केकरो सकै से छी, हम पैसा बुझै नहि लै छी। छियै? कर्जा केकरो से नहि लै छियै? एगो कर्जा हमही लै लै छी। छियै तऽ समयसँ लै छियै, समयसँ हाँ तऽ ओकरा हमहूँ समय से लै छियै, दे दे। बुझलियै ने? कोई अथी आ जाए मुसीबत तब नहि देलहुँ अहाँके। अच्छा, तऽ एक सालसँ अहाँके मुसीबते अबैया। हम तऽ राजा महाराजा छियै, हमरा पाइके कोनो जे अहाँके जे देने रहै से पानिमे सँ लऽ अनने रहियै, छानि कऽ अहाँके दऽ देने रही, तऽ किया कखनो उल्टा महत्ते नहि छै। किया उल्टा पुल्टा अहाँ बोलै छी, हैं? हम उल्टा पुल्टा बौआ नहि बजै छी, अहाँके चालि देख कऽ बजै हाँ तऽ छी। पैसा देन छै तऽ बुझलियै? सूद लेबै, कोनो फ्री में नहि देन छै तऽ पैसा। सूद लेबै तऽ कहिया देबै? कहिया हाँ, देबै? देब ने। हमरा एते काम, बहिन के बियाह भेलै, भतीजी के बियाह भेलै, सबके नोता पुरलो हन, हैं? तऽ हम पैसा से देब तऽ पहिले अहाँके कहू। सजि जायत ने? हमरा हिनकर दसे काम हजार छूटल यऽ, हमरा पैसा नहि यऽ। हम जते के देने छियै सबसँ पाइ हाँ मंगलियै, तऽ सब हमरा देलक, अहाँ हमरा हाँ तऽ नहि दऽ जकरा रहल जकरा छी। देन छै ओकरा सोच लू। हमरा हम देलक, सब देलक, अहाँ नहि दऽ तऽ रहल हमहूँ छी। दे देब, 2 महीना रुकू, हम दे देब पैसा। दू जोगाड़ करै महीना छी। हम नहि रुकब, बुझलियै? हम बड्ड रुकलहुँ। हमरा पैसा चाही तऽ पैसा चाही। हमरा साँझमे पैसा लौ, अहाँ जहाँ से शाम दी में हमरा। शाम में हम कहाँ से देब? पेड़ पर फड़े है पैसा के हाँ अहाँके तऽ तोड़ि के दे पेड़े देब? पर फड़े है, नहीं घर बोलै बेचू, छी काकी घरारी अहाँके। बेचू, अपने आप के बिक जाओ, लेकिन हमरा पैसा चाही। मानिए अहाँके बुझलियै? 10,000 खातिर हम बेच दू अपने के? हाँ, हम नहि, घर ओतेक बेच नहि दी। जानै छियै आहे माहे रामायण कहानी। नहीं, अहाँ हमरा से हम पाइ कर्जा चाही, लेके पाइ। पछताइ छी अहाँ से। हाँ तऽ अहूँके कर्जा दऽ कऽ हम हाँ। पछताइ छी तऽ ककरा कोन हम आदमी के कर्जा कोन लऽ कऽ दऽ आदमी से देलियै? हम कर्जा जे ले लेबै? कर्जा खोटे जखनी हम देखै कर्जा छी लऽ कऽ तखनी दऽ टोकि देलियै। दै छी। हमरा पाइ चाही। हाँ नहि तऽ तऽ जाउ, मुखिया जाउ। सरपंच के जाइ छी पंचायती अभी हमरा बनबै लए, काम है, जा साइन रहे, ट्रैक्टर करबेने वाला छी, है। जाउ, जाउ औठा अभी। निशान दिबेने छी से हम कहि दै छी। परेशान रहै छी, लेकिन हम तऽ टारैके कोशिश करबै जते जल्दी होइ। हो बोरा काका, इधर सुना, सुना, सुना। खोजै छलियै ओकरा, ओकरा तऽ हम अगुआके काम करबहक? की अगुआ जेना? अगुआ मतलब जेना कोई अगर तोरा नजरमे कोई लड़का आर है बढ़िआँ, कनि जोगाड़ करता रहै, बुझलह? केकरा लग? अरे चाहै छी हम अपना, हमर बहिन नहि है लाली, ओकरे सोचै छियै शादी करैके, बुझलक? तऽ लड़का खोजि रहल छी, आब तू नजरमे आबि गेलह तऽ तोरा नजरमे धऽ अरे देलियै। तोरा जाते में तो लड़का नहीं मिले है। आब देखा ई कोई बात नहीं है। हाँ मतलब रे, हमरा पता बुझल। करबह तऽ मिलते किया नहीं नहीं मिलतो तोरा जात में जल्दी लड़का। आ तू हमर जात से बाहर छहक, तोरा जात में जे करे छहक देखै छी तहन तऽ हमरे जात छह न। ओ तऽ बुझलियै। तऽ फेर एगो बात कहियौ, नहीं मिलतो लड़का रे, हम कुछ कहै ला चाहै छी। तऽ कहक रे, मिल देखा दिमाग लगेबह तऽ लड़का तऽ चुटकी में मिल जेतै, आ नहीं तऽ हम तऽ अपन खोजिए लेबै जेना तेना। कै साल से खोजै छी तू? 3 साल से खोजै छी, हमरा सेहो पता है, लेकिन नहीं मिलतो लड़का। हाँ तऽ हम बढ़िया खोजै छियै ना। लेकिन आब नहीं जे मिलतो किया? तऽ तें ने हम तोरा लड़का नहीं मिलतो, एहि दुआरे कि बहुत जनसंख्या कम है अपना कास्ट के। आब देखा बुझि तऽ गेलही? एहिके मतलब हम अपना बहिन के कुमारे रखियै आँय? अगर एगो बात कही, नहीं कोनो आपत्ति हो ना, हमरा तऽ बुझिते छी घरमे नहीं हेतै। हाँ तऽ बुढ़िया मरे वाला। हाँ हमरा से कराम देते। दिमाग ने एते टोपी मारले बूढ़ सूढ़ हो के हमरे से करवा देना। मुंह देखने छह? अरे बोले के तमीज है। हमरा कत खराबी रे कि बड़ा छोड़ से केहन बात बड़ा कर छोड़ जाए। के नहीं मिले लड़का तऽ कहल खराब बात कहल तोरा। बाप दिमाग रे, जे है, हमर तू यहाँ सोच के ना लेलक, मन तो करे थपियाबे लगी तोरा, बुझला कि नहीं? बात कहीं के नीक मतलब बात रखल है कतौ कि जे होने से मुंह में आबि गेला बोल देला। ज्यादा परेशान होय के जरूरत नहीं। हो ज्यादा बुझि तू गेलही? माथा नहीं सुन, लगबा, बुझला हम जे कि कहलियौ ने बुझि गेली, 1 लाख के बात कहलियौ, कतौ तोरा बौआ के नहीं? जरूरत ए देखा नहीं तो हमर माथा घसकल है। माथा की आ फिर 2-3 थोपी लगा देबा त क्या कहबा कि बात- नाइन गो होके मारलक हन। बात तू बुझे नहीं छी तो अपने पछते ए, जा तोरा अपने तू टोकनाइए हम पछतेबे। बेकार के लिए कि तोरा टोक देलिया। ठीक है जो पछतेबे। छोरा बुढ़वा चोर छिना छियै कहै लए, आब मानतै कि नहि मानतै, की करतै सनिचरी। हाँ दीदी। हाँ कहथिन बैठथिन। ठीक छी? आँय बैठब तऽ करबे करब, अपन गोरो घर जोरो छै सब तऽ नहि गला बैसबै निकलि से जाइ कहू नहि। कोई बात नहीं बैसते। आओर सब ठीक छै? देखथिन हमरा नहि ठीक रहतै तऽ हमरा कथी भेल कहै छै साउस ने ननैद घर अपने आना दिअ। हाँ ओ तऽ हेबे करे। तऽ सही बात कहै छी। हमरा कोनो कोइ कहनाहार यऽ कि सुननाहार यऽ? अपना निने जगै छी, अपना निने खाइ छी, अपना निने सुतै छी, सब कुछ अपने करै छी। आब एगो ससुर छै, अथी घरवला छथिन, ननैद छै। अब जे दिन बेचारी छै हमरा दरवाजा पर से दिन छै, जे सुख लोक नैहरमे कऽ लै छै से सुख ससुरमे करै छै? से तऽ नहि करै छै लोक। चाहे बच्चोके बियाह कऽ देबै ने, ससुरारि जायत तऽ ओकरा कन्हा पर बुझियौ बहुत बड़ा जिम्मेवारी धऽ दै छै ससुरारिके लोक। कोनो एक रत्ती गलती भेल, नीच ऊँच भेल तऽ लोक कहलक है नहि बुझऽ आबै छै, नहि एना। तऽ जाइते जाइते ससुरारिमे जाइते जाइते तऽ लोक बुढ़िया भऽ जाइ छै, बुझिते छी। सही बात तऽ छै। कहै छियै धूर। आ बियाह दान माय नहि कहिया छै। करबै लाली बौआ के? ये खोजै छी, नीक घर बर मिलतै तऽ कऽ लेब, बुझलियै? अच्छा। जेहन खोजै छियै तेहन नहि मिलै छै। एहन नहि छै जे घटक नहि अबै छै। हाँ एक ठामसँ बुझियौ अथी अबैत रहै छै। हमर बहिन से कहने रहै जे दाइके करबही तऽ अपना ननदिके बियाह तऽ करा देबू, लेकिन लड़का ने पता लगेलियै तऽ जे लफुआ लुच्चा छै। ओ तऽ अपने खोजै खोजि लेने छथि लड़का, तऽ अहाँ की खोजि देबै से कहू पहिले। जा ये दीदी, केहन मजाक अहाँ करै छी हमरा से? मजाक नहि करै छी बुझलियै कनिया, हकीकत बात कहि रहल छी। आ सेहो ककरासँ? हकीकत? हँ, ककरासँ ओ चक्कर चला रहल छथि से पता अछि अहाँके? केकरासँ? अरे ओ चरौत गामके ओ नहि छै बड़ा बुढ़वा पकलका दाढ़ी वाला, तकरासँ की कहै छै चक्कर चलाबै छथि। हम उएह कहि देलियनि हन दीदी। कहै लए एलहुँ मुँह हन सम्हारि कऽ कनिया। बात- आब देखियौ बात बजल करू। हम तऽ बुझिते छलियै हन छौड़ा जे अहाँ छिपाठी इएह बात दऽ- बजबै हैं? बुझलियै? छौड़ा छिपाठी दऽ कहै हैं? तऽ विश्वासो करितौ जे चलू जर देखियौ, जवान हमर ननैद देखियौ। छै तऽ कतौ जोनका छौड़ा संगे सेटिंग भऽ गेल हेतै। आँय, कोइ नहि अपवाह जोड़ै लए मिलैया तऽ अहाँके हमर ननैद हम मिलैया? अफवाह नहि जोड़ै छी अहाँ ननैद के। नहि, अहाँके नहि, अहाँ ननैद समझ के सुनू, लेथिन, अली हमरा सबके मोह अहाँ ननैद के, अहाँके ननैद हमरो ननैद, बुझलियै? हम अब्बा नहि उड़ा रहल छी, भरि गाम एहि चीज के हल्ला अछि। अगर अहाँके हम हमरा एलहुँ- ननैद के अहाँ सुनू, अपन ननैद बुझितै हम तऽ हम बाते एलहुँ- नहि बजितै। हम एलहुँ अहाँके कहै लए तऽ हम खराब सोचि देलहुँ अहाँ ननैद लए, आ जे परोक्षमे बजैया ओ तऽ बड़ नीक करैया। परोक्ष में सौंसे अहाँके सुनू, पंचायती भऽ रहल यऽ, परोक्ष में चोर राजा चोरा प्रजा के फल्लाँ खिस्सा करै छै आ प्रजा राजा के खिस्सा करै छै। एकर कथी मतलब जे राजा के जाके मुंह पर कहि देतै जे तू चोर छी? अरे तऽ राजा के खिस्सा होइ छै तऽ ई सब खिस्सा वाला बात कनिया नहि ने भेलै, से नहि अहाँ बुझै छियै? कहि देली हन दीदी। आँय? देखू, हम अहाँके इज्जत करै छी, सर समाज के लोक छी, एखन हमहूँ बैठल जा छी। इज्जत करै छी ताहि ताहि दुआरे एलहुँ हन कहै एहन लए, बात दोसर नहि लगमे बाजल नहि करब बजलहुँ दोबारा, हन। नहि तऽ हम आ भूलि सुनू जायब कि पहिले, अहाँ- आ एलहुँ हन हम अहाँके कहै लए, अही लऽ कऽ जे अहाँ ताक झाक करियौ, एकर ओकर पीछा करियौ। अगर हम गलत कहैत हैब ने तऽ अहाँ हमरा कहब जे अहाँ गलत ई बात बजै छी। अहाँके कहै के मतलब बुझलियै? की जे हम अपना ननैद के हम संस्कार नहि दै छियै, ओकरा देख रेख नहि हम करै छियै? आँय? अरे तऽ ओकरा आगू पीछे कोइ संस्कार नहि दै छै, छियै अथी तऽ अहाँ करै ने दै छियै संस्कार। जवानी आदमी के अंधा होइ छै, कखन कतऽ के चलि जाइ है कोनो विश्वास नहि रहै एते छै। भी अंधा नहि से भऽ कहू जेतै कि पहिले। जे बूढ़ जवान आँय? मे फरक नहि बुझतै लोक। आब देखियौ ई चढ़ल बूढ़ बढ़ल बात जवान दीदी मे नहि केना नीक नहि लगै फरक छै दीदी? हुनका हुनके से हुन बुझा छै उएह हमर जवान अछि, तऽ अहाँ हम कुछ कऽ सकै छियै कहि से देलियै पहिले ने, कहू। खबरदार, फेर ई आँय? बार-बार ओ आ ऐसा बात अहाँके दोसर ननद करै छै, काल्हि होने दोसर करतै, तेसर करतै, गाँव में पूरा हाँ, तऽ बीमारी तकर फैल ठिकेदारी जायत। लऽ कऽ अहीं रहब। ठिकेदारी लऽ कऽ हम तकर नहि खाता बही लऽ रहब। कऽ सुनू बैठल ने, तऽ रहब। आइ हम एलहुँ हन कहै लए, काल्हि कहू। दोसर आउ, तेसर आउ, तऽ अहाँके नीक लागत से पहिले कहू? हमरा तब तऽ ओसब विश्वास भऽ जायत हमर बात से विश्वास नहि भऽ रहल छै झगड़ा कऽ रहल छियै हम अहाँ से से कहू झगड़ा पहिले किया तऽ। करब तऽ तब- दोसर कोई रहते तऽ आँय? झगड़ा किया करब झट्टा पकड़ के इहे ठान हम जेने से अरे कऽ दैतियै। जकरा अहाँ लेकिन अहाँके हम झोटा इज्जत करै पकड़बै छी से तें अहाँके किछु अगर कहलियै, जायज ने? बात अहाँ कहत तऽ अहाँ झोटा कोन चीज से जायज। पकड़बै से एहन पहिले कोन कहू ने। जायज बात भऽ आँय? गेलै से जायजे बात छै एहन नाजायज कोन नहि एते दिन कहने छलहुँ हाँ हाँ दोसर के आँय? बहु बेटी ओहिना एते दोसर दिन ला कहने जाइते रहै छलहुँ, छै, से जाइते पहिले रहै कहू छै। ने एते दिन तऽ नहि कहने छलहुँ कहै लेकिन आइ अहाँके विश्वास काल्हि भने उएह जे मुँह काला करा के एती कतौ से तऽ अहाँके विश्वास भऽ हाँ, जायत तऽ अहाँ बुझलियै शैम्पू लगा धो देबै। तखन अहाँ देख शैम्पू लेबै लगा धो हम देबै किया काला धो करै देब? तऽ केहन बात कहै छै ओहिसँ भी तऽ ई छौड़िया पर हमरा पहिलेसँ शक रहए जे ई धोछियाके चालि चलन नीक नहि छै आ मर्दाबाके कहै छै तऽ ई मर्दाबा सरदुआ बुझै नहि यऽ कतहु ने कतहु ई सरद राशन में से नाम का चाउर लाबे लागे बोरा काका हो हँ की भेलो रे अरे डीलर लग गेल छलै हमरा नाम कह देलकै चाउर लाबे के गेल छलै नहि देलकै एहि लेल हम गुस्सा में अच्छा दऽ तो अगला महीना दुनू लऽ लिहा जोड़ि के कहाँ से अगला महीना देतै जब नामे काटि देलकै तऽ फेर जुड़ि जेतौ नाम केना जुड़ जेतै 2 साल दिल्ली में रहि गेलियै ओहि लेल नाम काटि देलकै आ तू केला इधर जाइ छल अरे जाइ छलियै कने काम से आब तू तऽ की कहियौ रे बताबा ना कौन काम कथी दिक्कत है कालू तोहर दोस्त है कालू तो हमार जिगरी यार है हैं जिगरी यार है हमार दोस्त है तू तऽ बुझि हमरा बारेमे ने पाइ वाला छियै ओ पाइ वाला तऽ हम बुझै छियै कि पाइ वाला छै बात की है बोलबा तब ना ओकर बहिने ने गो ओकर बहिन जे लाली है हाँ कोन काम है ओकरा से सुन ना ओकरा से शादी हम करवा दूंगा है पागल हो गेल तू बुढ़वा होके सुन ना तोरो कुछ जैसे दऽ दियौ बात बुझे ओ, कोशिश कर। पैसा के भूखल छियै हम पैसा के भूखल छियै हाँ दोस्त के तो समझ दोस्त है तऽ वो लड़का खोज रहल है नहीं मिल रहल लड़का नहीं मिलते केना नहीं मिलते वो हमरा कहबे नहीं कलकै अभी तक अभी बात खोज बुझी देबे ना तू हल्ला के करल हल्ला कर छै कनी उम्रो के ख्याल रख उम्र के कत ख्याल माने- माने बात बुझ ना जाय के उम्र में माने बियाह करबे ने बड़ा बुढ़वा करे हमरा तू बुझे छी ने हाँ बुझे छियै कि तू तोहर चाची जैसे तो छै उ मरे वाला हु आइ निकल मरिए जेतै तऽ मालूम है कि अब हैं? मरे वाला है के रहते हमरा समय एते धन संपत्ति के सम्हारते तब अब तू ही बेटा बता। पुताह देखतो ना बेटा के शादी करबा कि अपने शादी करबा अरे अखन टाइम होगा शादी करे ए, रे मैं- तो तब एते दिन केना रहबे पुतहु खोजे के चक्कर में तू अपने कनिया खोज रहल छै आ देखा ई सब बात ठीक है हमर बहिन लगता है दोस्त के बहिन के बारे में कोई ई सब मूर्ख बोला ना तू बात कर छे रे कथी मूर्ख जाकियो 50,000 रुपया तोरा हमरा नहीं चाहिए पैसा तोरा कहने की लगे रे? कहे में के नाम कह देबो ई बात ककरो ने कानो कान पता लगे वो हमर बहिन है ना हमरा कहबे नहीं करे दोस्त नहीं तो हम खोजतियै अपना रिलेशन में अरे हम जे बात के तू बुझबे ने सीधे तू हमरे से लड़े लगे देखा बुढ़बा अगर हम कुछ बोले ला नहीं चाहे ना तो हम फिर उल्टा पुल्टा हो जाता अच्छा चल 1 लाख रुपया तोरा। नहीं चाहिए हमरा पैसा उसा हमरा नहीं चाहिए जहाँ जा रहल छै वहीं चल जा माथा खराब कह के रख सोच के बतैया हाँ जा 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 ठीक है जो केना की करू समझ में नहीं आबै हाँ वो कहू कथी के टेंशन भऽ गेल कालू आयौ अरे भौजी टेंशन केना नहि होतै बुझते छियै हमर बहिन जवान भऽ गेलै हन हाँ। आँय? आब सोचै छियै कि ओकरा अपना घर बर खोजि दियै आ रहै बुझलियै उएह लए लड़काके तलाश करै छियै कोइ ओहन अगुआ मिल जाय आ चाहे हमरो नजरमे कोइ हेबे नहि लेकिन कोशिश करै छियै शादी बियाह कनि ओकरा कऽ के हटा देखियौ अहाँ अपना भरि हुनका लए नीक सोचै छी बुझलियै भाय छियै लेकिन तऽ की वएह ने- बाबू हेबे नहि तऽ हम नहि सोचबै तऽ के हाँ सोचतै तऽ सुनू ने लेकिन बहिन नहि नीक सोचै छथि बहिन अपन लड़का अपने खोजि लेने छथि केहन बात करै बुझलियै छियै जे होने से वएह बात बात कनिया के गेलहुँ हन कहै लए तऽ लड़ाइ करला छुटलै तऽ आइ तक एहन शब्द भाषा कहियो कहने छलहुँ नहि नहि शब्द तऽ से नहि पहिले लेकिन कहू। लड़का खोजने है कतऽ लड़का खोजने छै ई बोरा नहि यऽ बुढ़वा तकरे से हाँ चक्कर चलै छै जे हो ने बुझलियै? सेहो बात कर छी आब काका देखियौ। हमरा भेटल रहे हाँ। भेटल रहे तऽ ओ कक्को के हम ई बात कहलिए हाँ। तऽ ओहि पर हमरा मजाको केलक मजाके ओकरा समझल जाय हाँ। ओकरा हमरे से करा दी ना तऽ ओहि पर गुस्सा आबि गेल हमरा तऽ से कहलियै बुढ़बा बुढ़वा केहन बात कहा तऽ मारतौ बुढ़वा के से मारे ए। देबे ने केला अहाँके काले ताले बुझलियै पकड़लियै ना? मार दिया लेकिन हम कहलियै बूढ़ सूढ़ हाँ? है या कनी उम्र दराज है तऽ ई मजाके में उड़ा के हम सोचलियै की आ ककरो कोई सुनियो ली तऽ की कहतै एना एना बजै छलै ओ बुढ़वा के देखियौ कतेक हिम्मत छै जे ओ मजाक नहि कहलक अहाँके ई पूरा गांव हल्ला छै भौजी, तऽ हमरा तऽ मजाके ई बुझायल। रियल बात अहाँके कहलक ई बुढ़वा के तऽ खोलतौ चप्पल आ मुँह में मारतौ मुँहे में मारतौ जे हमर देखियौ, बहिन तोरा हम- बड़ पसंद छौ हम तऽ कहियो दिमागे में नहि लगेलियै कि तू हमरा अपना बहिन के बेटी से चक्कर- कह ले से नहि कहलियै जे अपना बेटी से कह ले ना तू। लेकिन भौजी जे कहियो हमरा अखन तक विश्वास नहि होय कि एहन बात होतै यौ बौआ जकरा पर बड्ड विश्वास रहै छै ने वएह आदमी छेद करै छै से पता यऽ विश्वासघात करै छै अहाँके पता नहि यऽ यौ भरि गाम हल्ला छै सब की कहै छै नमसाही वाला गाछी छै ओहिमे की कहै छै मिलै जे जुलै हमरा अभी तक कानो कान खबर नहि आयल। एहन बात है ना तऽ जाइ छी हम ललिए से पूछै छी हम अपना बहिने से हाँ, पूछै बहिने छी से अहाँ पुछियौ अगर कहि देलकै ना भौजी हाँ। तऽ जे हम लड़का खोजै छियै ना हाँ। खोजनाइयो बंद कऽ देबै सीधे काटि के गाड़ि देबै घरे में बुझलियै ने देखियौ हम आब तेहनो काट छियै काट गार नहि कयल करब बुझलियै लेकिन कतौ ए भौजी, ब्राह्मण कोनो अथी के अंग लगा दियौ के है जकरा बुझलियै? बहिन के बारे में एहन बात सुनते तऽ गुस्सा नहि हेतै हैं गुस्सा तऽ हेबे करतै होतै। नहीं नहीं जाओ अब अहाँ से हम बाद में बात करब, पहले तो हमरा निपटाबे तब। हाँ तऽ जाउ कि जा जा जा। की भेली? आय बाप रे। लाली, की भेली? भौजी, माथ माथ चकराइए। माथ चकराइया? जइया घस पड़ते ना। जा, की खा लै छियै? 1000 बेर अहाँके मना करै छी कि उल्टा पुल्टा नहि खायल करू। देख, बुझाइ छै गैस उस बनि गेलै हन पेट मे। ई कथी खा लेलियै? पेट उट में से ओ फेर जाके समोसा खाबै एलियै हन काल्हि की? आँय? खाली वएह सब खाइके मन करै छै। खाली वएह सब खाइके मन करै छै? मन होइए मिरचाइके चटनी खेती खाली। मिरचाइके चटनी? जा, ई कथी होइए, बोलबै ना? माथ चकराइए, बुझाइए अब खस पड़ब तेना पेट में दर्द होइए। चकराइए, पेट में दर्द होइए, और कथी होइए? बाप रे, तऽ हैया गे सुन। खट्टा मीठा खाइके। कथी भेलै ये? कथी? वैसे भी हमर माथा गर्मे है। ए ए। तोरो पता चल केकरो गेलो? समूह काला करवा के लिए, केकरा से करवा के लिए? ये कहला हैं? जे वएह तऽ बात हम क्लियर करे ला चाहै छियो। हमरा तऽ उ कहलक हन कि एहन बात कहलक कि कहतो हमरा शरम हो जाए छोटे सामने में के बोरा। ओहिना मनसा तू सुनमे, ओहिना तो सौसे गांव के बात सुनमे, बुझलिही? लोक तोरा के आगि घर लागल तक हौ। आबै छै कहै लए। हमरा कथी लागि लागल? एक सए दिन कहलियै, जेकर चलितर हमरा सही नहि लागि रहल यऽ। हम तऽ शुरुए से एकरा हम देख रहल जे छलियै। तोरा एगो बात है ना? पूछे के छै। लेकिन तैयो गांव वाला सब जबरदस्ती लड़ै छै। ई जे बोरा कका है, ओकरा से कोनो चक्कर तऽ करो की? हमरा लोग सब कहे। बजही ने, बजही ने, बजही ने, गेलखिन जे ओहिना, बोल बजही ना, नहीं तऽ हम तेहने छियै, चमड़ा ओदारे टाइमो नहीं लगतू, बुझली ने? मनसा, चमड़ा कथी ये ढेर पेट करवा के अइलो। अब देखा कि ई आगि जे लेसे में आगे हम आगि है। नेसै छियौ, हम आगि नेसै छियौ, पूछी। हगे। पूछी। ठीके कहै छी बड़ी। मरै छी कथी ले रे, मरै छी कथी? बताबऽ तऽ, जे अपवाह से तऽ ओहो बड़का कांड आब सुनै छियै। हमरा अपने जे छै जे आब आयल रहे ओ अंगूरी शरम कहै नहि हमरो से आँय? लड़ाई कऽ के भगा देलियै। वएह वएह मौगी हमरा कहलक कहलक बाप रे, आगि लगा देलक हन आगि। बाप रे केहन बाप रे भऽ बाप। लागे, केहन बाप? आब तऽ समझ में हमरो आबि गेल आ अहूँ के आबि गेल जे ई सही छै कि गलत छै कि दुनिया गलत अगे ओहि छै। बुढ़वा में रखल की छलै तोरा लए? हम वही लड़का सब नहि छियौ ने, खोजै कथी छलियौ? रखल छै? जते फ्री छोड़ देलो ते माथ पर नाचे लगला तू। कथी मिलै छै ओहि बुढ़वा में? हैं? अरे जब अहाँ एहने बताउ कदम तऽ। उठैली तऽ कोनो छौड़ा के फंसेने होती। ऐ, आब जे नंगरा लुल्हा कनाह कोतरा जे भेटतै ओकरा आगाँ चिपकाबै के आ करे पड़तौ तोरा, किया इज्जत प्रतिष्ठा नहीं वाला बात। बलिस्टर बनाही। नहीं, आब जे हम सोचने रहियै कि बढ़िया लड़का रे खोजबै मनसा, रे न- बेगर ओ एग्जाम कहलकै देने जे ते बड़ा हम तोरा से रिजल्ट। बियाह करबो म बुढ़िया मरि जेतै। रे, बुढ़िया मरि जेतै तऽ तुम बुढ़िया छै? गई, ऐ, तो कहाँ है, तू कहाँ थी? दुनिया से आँय? जमीन आसमान के फर्क है। वह कथी है? रुपया है से हेटा उ बुढ़वा आई है कल है हैं? कोई बात नहीं, बुढ़वा बूढ़ छै, बुढ़वा पेंशन मिलबे करते। तऽ तू की चाहै छी, ओकरा जोर बियाह करा दिए गे, हैं? आ बुढ़वा मर जेते त मसोमाती उठा के ऐ, खैते। चल घर हैं? आब निकलना नहीं, ताला मार कर कहि देलियौ। ताला। मर्दाबा, आब तोहर तऽ हम एगो नहि सुनबौ, एगो नहि ताला मार सुनबौ। कर एकरा से तऽ हम पहले हम बुढ़वा के